मैगी। हाँ रे बेटा। तिला चगला पबनी में लोग जब अपना अपना गोल में लाई मुली का है तिल चल का है कर आ अपना जब कते जा रहल छी। आँय? बाबू रे, तोरे परेशान के लगे बात तो हम देखे तो कते तू तंग करे छले माई, अपना घर में कहिया लाई बनेबी, अपना घर में कहिया खेबे, हम कहिया खेबे। तू याद कोई छियो त उ जब चल के कंता जा रहल छी। अहाँ, हमर बेटा दोसर के मुंह नहीं ताके, ताहि दुआरे हम नैहर जा रहल छी, तोहर नानी गाँव। नानी गाँव जा रहल छी? हाँ बाबू, हमर बेटा ओतऽ खूब खेतै लाई ले मुरही सब। चल में तब तो नानी आता चलो के बोला मुली चौप। हाँ। ओए ओए तब तो नीक लगते नाम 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 देख मैं तो ये नानी कांदना अथी तिल के लाई बनबै छै। हाँ। मुली के लाई बनबै छै, चूल्हा के लाई बनबै छै, सही में सब होता। किछ के लाई बनबै छै। तब ना। तो अपना सबके देते ने गे। हाँ बेटा, किया नहीं देते तो हो, तू तो होकर एकलौता नाती छ त दुलरुआ आए नाना हाँ, नानी हाँ, मामा हाँ, मामी हाँ, सब तोरा बड़ प्यार दुलार करतो। मजा आबि जेते। हाँ रे बेटा। मामी जब ये मजाक करबे मजा आबि जेते ने गे। ताहि दुआरे तऽ जा रहल छै ने, अपना घर पे कुछो नहीं जुड़ला के बाद केना कहम की करू कुछो समझ में नहीं आयल, ताहि दुआरे तोरा नानी गाम लग जाइ छियै ताकि हमर बेटा केकरो मुँह नहीं ताके। हाँ, हाँ, कुम बलिया छै तिला चगला पबनी अपना सब मनायब की। हाँ। हाँ, चल चल नानी गाँव चल। अस्थिर रहू ना। हे भगवान, ई कष्ट से नीक लऽ जेतो से नीक चले। कथी है माल जाल के प्राण है से तुरंते लऽ जेतै भगवान, आदमी के न प्राण है। केहन यहाँ बात कहै छी? आँय, अहाँ टेंशन नहीं लिअ ना, हम छी ने, बेटा पुतोह नहीं करते, हम छी ने ये यहाँ के, हम करब। ई कष्ट से नीक लऽ जेता से हमरा नीक रहिती तऽ। अहाँ बिल्कुल टेंशन नहीं लिअ, अहाँ जे कहने छी तऽ हमरो कनाइ यऽ। अहाँ टेंशन नहीं लिअ, कथी के टेंशन लै छी? आँय, अभी हम छेबे छी तैयो ये यहाँ के हम हॉस्पिटल लऽ के दवाई करायब, अहाँ टेंशन बिल्कुल नहीं लिअ। जब तक हमर जिंदगी रहतै तब तक अहाँ के साथ रहब, बुझलियै ने? अहाँ टेंशन नहीं लिअ। आ दवाई बीरो खेली? दवाई खेलू। दवाई नहीं खेलिएगा? अच्छा रुको, हम खाना लऽ के अबै छी। अहाँ नहीं कानू, टेंशन नहीं लिअ। हे भगवान, की हो गेलै हमरा घर ने, बेटो पुतोह नहीं साथ दी हमरा। कनिया हे, की भेलन हिनका, कथी ला बजै छथिन? हे बुढ़बा दवाई खेतै, कनका कोनो खाना बनेलियै तऽ दियौ ने, बुढ़बा दवाई खेतै। आँखि में कथी भऽ गेलन, मोतिया बिंद धऽ लेलक, अखन चढ़ले है, बसिया रोटी है, लऽ जाओ आ देखिन बुढ़बा के खाइ। केहन बात कहै छी अहाँ हमरा कनिया? नीक बात कहै छियै, केहन बात कहै छी करैया। चिकन चिकन खाना खेबै यहाँ सब आ बसिया रोटी आ बसिया तरकारी खेबै हम सब? आँय, तऽ के खैतै? बुढ़बा। ई नहि खैथिन आ बुढ़बा नहि खैथिन तऽ के खैतै? हम खैयै? आँय, पकड़ रोटी पकड़। हे भगवान, केहन हमरा नसीब में लिखल। अच्छा कोई बात नहीं, अबै दै छियै बेटा के तऽ कहबै। बेटा के कहथिन या केकरो कहथिन, हमरा केकरो से डर नहीं लागैया। यहाँ कोनो चीज लऽ के अबै छै तऽ यहाँ अथी करै अम्मा छियै। फुरबली आबि गेलियै? गे दैया गे दैया, मूड़ी के बोरा ले लेलियै? की करबै, कनी बेसी के बनेबै तऽ बढ़िया रहतै ने। गे गे एहिमे गुड़ो है आ तिलो है। सबटा चीज अहाँ आनि देलियै ने, कते नीक छी, कते नीक छी। हाँ, अभी अहीं भेलै। तऽ छी जे हमर दुख बुझै छी। आ ओ बुढ़बा बुढ़िया के बज्जर नहि खसि जैतै। चुपू ने, ओकरा सबके नाम नहि लिअ ने। आ जा ई सब आनि देली तऽ लाइ बनायब बढ़िया से, बुझलियै? आ तिल के धो पता देबै। यऽ अहाँके, लाइ जे बनायब एते एते बड़का आ बढ़िया से कस कस के बनेबै एकदम। कि खाय में दुनू प्राणी के मजा आयते। गोर आ मुरही लाबि लाबि कऽ दही खुम कऽ लाइ बना बना खैहे दुनू प्राणी। एना बाप बे दवाई बेगर मरै हौ आ तू दुनू प्राणी हंसी आ मस्ती में रही, बुझलही ने? जे दुख है पड़ल हमरा से तऽ हम तब झेलते छियै। 9 महीना पेट में रखलियौ, एक हर चीज केलियौ, आँय, आ तब तू हमरा तऽ दुख दे रहल छी बुढ़वा बुढ़िया के। अहाँ कथी लए टेंशन लै छी? अहाँ टेंशन नहि लिअ। हाँ, ओनाहिए तोरा दुख पड़ल रहे हो, ए बिना दुखो के दुख भऽ जाइ हो तोरा। गे की भेलौ? आँय, देखी तऽ कहता ई गेलियौ ग खाना लाबै लए तऽ तोहर कनिया हमरा केहन हैन हैन के बात कहलकौ ग। आँय, से बोलू बसिया रोटी आ नून आ तेल देलकौ ग, बोलू जो बोलू बुढ़वा के खिला दिहे। अभी तक कते बेर भेलै, 9-10 बजे है, अभी तक बुढ़वा दवाई नहीं खेलकै आ नहीं खाना खेलकै। जे देलकौ से दही खेतै बुढ़वा के, आ ज्यादा जे है से मुंह नहीं लगा। हम घर हमर घर वाली के जीत चले है घर में, बुझली कि नहीं? आँय। हमर जीत नहीं है। आरो हम पोसलियौ, हम पाललियौ, 9 महीना पेट में रखलियौ हम, तऽ हमर जुइते नहि आ घरवाली के जुइते आ बस रहो। गे गे तू आब कोन काम के छै, कोन काम के हैं जे तोहर जुइत चलतो रे बात करै छै। जोरे बेटा, अरे केहन अभाव तोरा लऽ भेलै के हमरा की हेता, की हैत? घर वाली के जे नीक नीक चीज आनि के देबै तब तब ने हमर घर वाली जे है से फौदेतै। हाँ, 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 एनाही हमर खिस्सा बेहानी करतै। पुतोह से जब नहीं लड़े में सकैया तब बेटा के कान भरैया कि बेटा एकरा मारते पीटे। एक बात कान खोल के सुन लेथिन, अगर जाहि दिन जे हिनकर बेटा हमरा हाथ लगल कान, ताहि दिन हिनकर सबके गट्टा उखाड़ के तोड़ देबन हम। केहन बात करै छी? आगे अहाँके हाथ मौगी। लगेबै? अरे अहाँके तऽ हम अना के हाथ पैर जाइत देबै बढ़िया सएह से। तऽ हमहूँ चाहै छी। हाँ। रे अते दिन पोसलियो पाललियो से कहियो हमरा आरके सेवे संस्कार नहीं। आइ बहु एलौ ग, कैल धैल पे एलौ ग, मलकिनिया मठान बने लागी तो ओकरा तू गोर जतै छी बाप माय के सामने में नहीं रहो बेटा। बुढ़िया एके मुटका मुका में मुंह भसका देबो, बेसी बजला तो कह देलियो हम। देखियो बाबू। ऐसे नहीं, भगवान हमारा ल जीता से नहीं चला। हाँ तो चलो जा ना, कथी कथी पड़ल रहे भगवान के घर में जगह खाली है, जई बुढ़ौरा के ल जैतै। हां ओकरा ए, लऽ चलू जेतौ। चलू, अगर से मुंह नहीं लगाओ। चलू आब। सोहरी में जे बुझते एहन बेटा होते तऽ नमक चटा कऽ हम ओकरा मारि देतियै कि कोन अथी भेलै हमरा, कोन अथी भेलै फोन करि कऽ आ कथी करि कऽ। अते तऽ नहि होइत रहए बेटा तऽ अहाँ कहियै बोलू दुर्गा जी के मानियो, ओहि भगवान के मानियो, ओहि भगवान के मांगि चाँगि कऽ हम एहि बेटा के लौली आ से बेटा हमर दुख के दिल के दर्द अभी नहि बुझैया। ओहि बेटा रहने की, ओहि बेटा गेने की। आँय आबि गए, आबि गेलियै, आबि गेलियै नानी घर। ओए ओए मामा, ओए ओए मामा गोर लगै छियै। हाँ, नीके रह, नीके मामा रह। गोर लगै छियै। भए गेलै। भौजी कहाँ है? आ भौजी हैया। माँ भौजी मरै है। अहाँ सबके पाबनि तिहार में भी चैन नहीं मिले है। बुझलियै कि तिला संक्रांति आबि रहल है तऽ चलि एली दुनू माय बेटा। आँय अपना घर दुआर में तिल संक्रांति मने से नहीं होइत रह। आँय हमरा पता है किए एलियै। सोचले होबै कि सासुर में तऽ खाय खाय बिनु मरैत होय तऽ लाय मुरही मुरही खातिर अयली है दुनू माय बेटा। हो मम्मी, है, है। हो उ याद वाले एलियै। हमरा गोर लगै छी। लगाबैया। गोर लगै छी। मलार गाबै। ओए ओए मामी, हमर गाल ताल नहि छोड़ करू कहि दै छी। एना किया बजै छै भौजी? ये अभी तऽ मात्र हमरा अहाँके की भऽ गेल जेना बजै छियै? एना नहि बोलू तऽ की करू? आरती उतारू अहाँके? आँय अहाँके पता नहीं है कि अहाँ कथी ला आबै छियै आ कथी ला जाइ छियै? आँय अरे ओ तऽ बाद के बात है, लेकिन कते दिन के बाद एलियै हम दुनू माय बेटा। अहाँ तऽ देख कऽ खुश होती, लेकिन नहीं देख कऽ पहिले 80 मन के पानि पड़ि तऽ जाय। कथी छै, कथी छै धर्मशाला? आँय लंगर लागल छै जे अहाँ सबके बना बना के खुआत रहू। आँय अपना घर दुआर में नहीं रहल जाय है। मैं ई सब छोड़, कहलियै नानी नानी कहाँ है? नाना नानी मरि गेल। अब तऽ हमरा सबके बात कहे तू सामने खड़ भऽ कऽ सुनि रहल छ? ए, कहाँ बात कहलको आ? कते नीक तऽ कहलको आ। हो बड़ नीक कहलक नै? तऽ हाँ हाँ तोरा ला बड़ नीक ह। आ बैठ ने। माय कहाँ है हमर? My हैया बैठल, देखै छी एक नंबर के नंगटिनी हो। नानी नानी के बौआ गोर रह, लगै छियै। नीके रह, नीके नाना नीके रह गोर बेटा, लगै नीके छियै। रह, नीके रह, बढ़िया जकाँ रह, बढ़िया जकाँ एले बैठ। आइ गे my, आँय बाबू के कोने किया है? देखै छी बाबू किया कोने छौ? भगवान हमरा कोन दुख दवाई दैया ने कहला तऽ इन गिलेबो ने करै छै। भगवान हमरा कोन दुख दऽ देलकौ बेटी? दुनू बुढ़वा बुढ़िया तऽ एहन रहै छियौ हर हमेशा उ काज उ काज कर आ कोनो नहि बेटा नहि पुतोह कोनो हमर मोजर नहि देहो, दवाइ लाबि कऽ तक नहि देहो। देखै छी पापाके दवाइ ओ घटल नहि लाबि कऽ दैहो। आ इएह मौगी छौड़ा लाबि कऽ देलकै गऽ, ओकरा गुड़ देल देखलियै गऽ, गुड़ देलकै गऽ, मुरहीके बोरा लाबि कऽ देलकै गऽ, चूड़ा देलकै गऽ, ई तिल देलकै गऽ लाबि कऽ लाइ बनबै लए। आ एहन बुढ़बा दवाइ बेगर मरै हो बेटी, बड़ दुख हो, बड़ दुख। गै माय गे, एना करे है भैया भौजी गाय? नहि पूछ बौआ। अखन ते तू सब भारी लागि गेली ओकरा सबके। कथी करबै? तोरे अड़जल पर तोरे क्याल धल पर खाई हो दुनू चौधराइन भक। आय आ तोरे सब कते दुख दै हौ? भैया के कहै छौ तोरा तऽ कथी कहे, हमर बहू है मलकिनी, हमर बहू जे करतै से हेतै। अच्छा आँय तो तू के छियै घर के? तू के छियै गे बौआ? तू हमरा मलकिनी तऽ ना, तोरा रहते हुए भौजाई मलकिनी बन गेलै। नौरीन बना कऽ रखने बेटी। भैया हमरा कुछो कहै नहीं है? कोनो चीज नहीं। उ तऽ बहुए के गई अयन हम खड़ा छी, हम अपना घर वाला के देह हाथ जोते छै, ओहन उ बहू के जाते है। एक तऽ हमरा कहियो हाथे नहीं दैया देह पानी बुढ़बा के। देखलियै माय गे, देखलियै गे, एबते एबते हमरा भौजी कते सुनेलको हुआ, लेकिन भैया ओले ठाढ़ भऽ कऽ सुनै छलै। हमलो है, हमलो कल के आबि गेलू, अहाँ आबि गेलू भीख मांगे ले बुझी तऽ। आ तिला संक्रांति के दिन है ना नाती, तू टेंशन नहीं ले रे, हम छी नहीं अभी रे। भीख मांग कऽ दुख मांग कऽ हम तोरा और के देबौ, तू टेंशन नहीं ले। गे दैया, गे बुझलही दैया, ना? पाबनि तिहार के दिन में सबके घर में हंसी खुशी बनावे सुनावे खाए पिए आए। हम सासुर से दुख के मारल एली, कहली नैहर में जाइ छी, नैहर में सब कोई साथे हिल मिल के खुशी खुशी रह पाबनि मनाब, लेकिन अब तो एली तो सेहे हाल। हमर माय बाप के एते दुख दैया, आई भाव भाई भौजाई मलार गबै है। एना नहीं होती, एना नहीं होती। रुको खन, की कहै छै भैया के? आयो भैया, जर जर का गुलाम अच्छा से दादी, अच्छा से। बन बन के रहूंगा। निकला तू बाहर। की भ जाय तोरा गे? गे आबिते माता जाय घर में हरबीरो मचा दै छै। हम कथी हरबीरो मचबै छी? आइ हो। हां। तोरा कनको लाज शरम लगे है कि नहीं लगे है? हा? कथी आइ के? हम गिया बा, कनको शरम नहीं लगे है? बहू के प्यार जोते छ, my बाप के कहियो सेबे नहीं आ बहू के गोड़ जोते छ, लाज नहीं होय? हा, पावन त्योहार के दिन में लोग हंसी खुशी अपना घर में बनावे सुनावे, पूरा परिवार के साथ हिल मिल के खाई है, लेकिन तू की करे छ? My बाबू के हमरा अलग कर देने छ, ओकरा खाए पी दै छ, दवाई आन के दै छ। आइ के जलमैने बहु तोरा जलमैने? हाँ, बहु जलमैने कहा ना। ओकरा चक्कर में हमरो तू बात कह देला। आँय, तोरा सामने तोहर बहिन छै, एक कोई के जन्मल दुनू भाई बहिन छी, तोरा सामने हमरा एते बात कहलकै, लेकिन तोरा कोनो फर्क नहीं पड़ल, कोनो फर्क नहीं। सब रिश्ता ना तो तू बिसरि गेल। हाँ, आइ हो, बहिन के बिसरि गेल, my बाप के बिसरि गेल, तोरा तोरा पूरा दुनिया बहुया में। हाँ, बहुया पूरा दुनिया। केहन भऽ गेला मोगिया हवा? आइ हो, एक गो बात कभी मोगी डरे छुल छुल डरतै, जनी कबा तेनी डरतै, जतऽ कबा बैठबा तब बैठतै, जतऽ कबा उठतै ओतऽ उठतै, आ लेकिन केहन करै छ तू? तोरे मोगी चरा रहल ह। शरम कर कनको, तू शरम कर। गे दाई। ए जी, क्या इन लोगों का भाषण सुन रहे हैं? चलिए ना, पैर दबा दीजिए ना। सुन, भाषण कर छे, भाषण कर छे। आय आय तोरा बहकावा में आबि के जैसे हम my बाप के दुख देलिए, आय हमर बहिन ही अलगा तगड़ा हम दूगो बात कह देलिए। आय, संस्कार हो कि नहीं? चल जात रह, चल जात रह, हमरा नजर से दूर चल जात रह। आपको छोड़ के चली जाऊंगी मैं, मैं के चली जाऊंगी और मैं आओ लौट कर नहीं आऊंगी मैं दूसरी। हाँ हाँ, चल जो, चल जो। मैं नहीं रहूंगी। ये कुत्ते की एक बात में आके मुझे गाली देते हो, मुझे मारते हो, इसका तो काम ही है झगड़ा लगाना। मुंह संभाल के बच में, मुंह संभाल के बच में। हाँ, जा रही हूँ निकल मैं। निकल। जा रही हूँ, मैं नहीं रहूंगी यहाँ। अरे कह तो हम सुखे लिए तोरा घर पर में ई पाबनि तिहार के दिन में अपन घर छोड़ के हम अतः लिया गे कि दाई, दुख माफ के कर दे मारल छी हमरा। तोरा पाहुन के काम काज नहीं लगे है। हमर बच्चा सबके मुंह तो के छल कि माय सब लाई मुरी बने नहीं, अपना कहिया बनेबी? कहली नैहर में जाइ छी, हमर भाई भौजाई माय बाप सब हमर बेटा के प्यार दुलार देते, सब कुछ बना के देते खाए ला, दुख बिसरि जेते, लेकिन अतः अयली तो दोसरे ड्रामा। आँय। के दाई, हम अगर उल्टा सीधा पढ़ा के हमरा जे है से दिमाग के खराब कर देखो देने तऽ छै। कनी बाबू के हाल की छै, देखो तऽ। बाबू, माय, माफ कर दे। आइ कतबो अते दिन सिखबै छलियो बेटा कि एना नहि करै, ढंग से नहि चल, आइ निकाल माइये आ बापे सहारा होतो, बहु नहि होतो। बहु अतबे के लेल होतो, हर चीज करा कऽ ओ आइ निकालि बदलि जेतौ। आइ भेल आइ माय बाप के सामने मे एलही कि नहि एलही? बियाह तो तू दोसरो कर लेबे, लेकिन माय बाप दोसर मिलता? हाँ। एक बेर जे चल जेता माय बाप मिलता फेर घूर के एता? माय हो हे गंगा समान, माय के 10टा बातो के देबी तऽ गंगा जेना बहे हे तेना ओहि बात के बहा दे माय बाप, बुझली बेटा? आ बहु एना नहि बहेतौ, बुझली ने बेटा? हाँ, भौजी के कहला पर गलती तो नहीं न करबह, नहीं न माय बाप के दुख देबह? आइ दिन हो, इनके सेवा संस्कार तू करबा तो स्वर्ग में जगह पहिबा, बुझलह ना? ठीक है कहे छै नहीं तू, ठीक है कहे छै। आइ आइ के जे तू बाद सही रहबह तऽ घर के सब सही रहते। तोहर बहुए किया नहीं रहतो? सबके लऽ कऽ चलबह। घर के मेन गार्जियन मुखिया तू भेल। माय बाप के कते आब तऽ बूढ़ भेलै, बेटी क्या दिन के मेहमान। कनैत कनैत हम गंगा जमुना बहा दैत रहै छली, तैयो ने हमर कदर नहि ई अनेकर घर बारी बुझैत रहै छल बेटी। बेटा के रहैत माय बाप के एते दुख कनिको तोरा नीक लगै? आइ दिन से तोरा सबके कोनो दुख नहीं हेतौ। आइ हमर आँखि खुलि गेल, आइ आँखि खुलि गेल। बाबू, कोनो दुख नहीं दो, जे घर में बनते संभल जा। तोरा सबके। हाँ गे दाई, संभल गेलिए। आओ मामा, अब तू यहाँ कहा गाँव जब लिए अपना गाँव से नानी गाँव है तू, लेकिन लाए मुली के अब नानी गाँव में पूछा ना मैं के कहा लिए। अरे बेटा, लेकिन तू जब अपने में अपने झगड़ा बैठ चलत रह बेटी। जा भैया, नानी अब के तू एते केकरो दूर बात दे नहीं जाग सुनहा। नाना के। बस तू जेना चाहबा तेना पूरा परिवार के लऽ कऽ चलबो, बुझला ना? हम जना चाहबे तऽ नहीं चलते हमर परिवार। हाँ, भगिना, कियाकि मेन गार्जियन तू भेल है आब। लाई मुरही आनने छियै, तोरा सब लाई मुरही खेबही, बुझली कि नहि? कतहु नहि जेबही तू। तिला संक्रांति आई बेर जे है से हमरे एहिठिना मनेबही। की सब्सक्राइबर बाबू, हम सही न कहलियै या? आँय, केना हमर भाई भौजाई हमर माय के साथे कहै छलै, पाबनि तिहार के दिन में लोग हंसी खुशी रहे है घर आंगन में पूरा परिवार मिल कऽ, लेकिन हमर भौजाइ की करै छलै, केना दुख दै छलै हमर माय बापके। आ हम सब एलियै दुखके मारल, एक तऽ हमरा आरके दुख दै छलै। एना करैके चाही, एना किनो के करैके चाही, लेकिन एहिमे सबसे बड़ा गलती है घरके गार्जियन के। अगर घरके गार्जियन सही रहो तऽ सब सही रहतै, लेकिन जब घरके गार्जियने डगमगा जेतै तऽ पूरा घर बिखरि जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती एहिमे हमर भाय भौजाइ करै छल ओहन गलती नहि करब। अगर घरके गार्जियन छी, घरके मेन मुखिया छी, तऽ पूरा घर परिवारके लऽ कऽ चलू, समेट के चलू, तब जाके घर उन्नति करत, नहीं तऽ घर बिखरि के रहि जायत।